की हाल छै धियापुता सब? फेर सुनबै एकटा खिस्सा? तऽ आबि जाउ, आबि जाउ, बैस जाउ। आइ जे खिस्सा हम अहाँ सबके सुनेबै से छै कौआ आ साँपक खिस्सा। कौआ बुझै छियै, काँव काँव, आ साँप केना करै छै? जीभ लपलपबैत रहै छै, टिप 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 टिप, आ कौआ करै छै काँव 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 करै छै ने। तऽ आइ सुनाब ओकर खिस्सा। एकटा तीर्थ स्थान पर बड़ी अजोध बड़ गाछ छलै, बड़का टा गाछ, बड़ी टा गाछ छलै, बहुत दूर तक ओकर छाहरि रहै छलै, माटिमे ठाढ़ि ताढ़ि छलै, बहुत बड़का। कते चिड़ै चुनमुनी सब जाके ओहिपर बैसै, रस्ता पेरा आबैवला जे सब तीर्थ स्थान पर जाय से सब सब नीचेमे सुतै, उतर बैसै। एक दिन घुमैत घुमैत दूटा कौआ आयल, कौआ आ कौई। ओ सब जहन देखलकै ओ जगहके, कहलकै अरे वाह, ई तऽ बड्ड सुन्दर जगह छै, एहि गाछ पर हमहूँ सब रहब। आब कौआ जे छै से घर नहि बनबै छै, ओ ओहिठाम कोनो ठाढ़ि ताढ़िके कोनमे अपन देखलक जगह, ओहिमे रहऽ लागल। किछु दिन बाद कौआके दूटा अंडा भेलै, खूब खुशी भेल जे आब हमरो सबके छोटकी छोटकी कौई हेतै, क्वां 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 करतै। सब दिन अपन उड़ि के जाय इम्हर उम्हर से खाय पिए वाला चीज लऽ के आबे। एक दिन एलै तऽ देखलकै जा, अंडा तऽ छैहे नहि। ओकरा सबके भेलै कहीं हवा बिसात कोनो चीज से खसि नहि पड़ल होय, जाके नीचा तीचामे तकलकै, लेकिन अंडाके कोनो पता नहि। बड़ा दुखी भेल बेचारा। दुनू गोटा मुँह लटका के गाछ पर बैसल रहल, लेकिन की कयल जेतै। 2-4 मास बाद फेर दूटा अंडा भेलै, लेकिन फेर अंडा गायब भऽ गेलै। कौआके बुझबेमे नहि अबै जे अंडा कतऽ चलि जाइ छै। एक दिन एकटा छोटकी चिड़ै एलै आ कहलकै, हो कौआ भैया, तोरा नहि बुझल छौ जे तोहर अंडा कतऽ चलि जाइ छौ? कि नहि हे दैया, नहि बुझै छियै, बड़ा मन दुखी यऽ। तऽ कहलकै, तहन हम बुझवा दै छियौ तोरा। उत्तर भर गाछ दिस देखक, जड़िमे एकटा बाम्बी छै, एकटा ढोढर बनल छै, गाछके अन्दरमे ओहिमे रस्ता छै, ओहिमे बड़का एकटा नाग रहै छै। वएह नाग आबि कऽ तोहर अंडा खा जाइ छौ। कौआ कहलकै, हौ नाग से केना हेतै, ओ केना खा जेतै? कहलकै, जहाँ तू सब जाइ छक ओ ऊपर गेल, अंडा गिर गेल, कहियो खोइचो नहि ने भेटल है, पूरा के पूरा गिर जाइ छै। बड़ा मुश्किल, एहन सुन्दर घर, एहन सुन्दर गाछ, लगेमे खाय पीबै लए सब चीज भेट जाइए, लोक सब अबै छै दऽ जाइए, आब एकरा छोड़ि के चलि जाउ, बड़ा दुखी। किछु दिन बाद फेर दूटा अंडा भेलै, ओहो गायब भऽ गेलै। जखन तखन अंडा हेरा जाय। आब तऽ बुझि गेलै जे ई साँपे ई खेला करैए, तब कयल की जाय? तऽ गेल जंगल। ओकर दोस्त रहै सियार, आ सियार तऽ कते चालाक होइ छै अहाँ सबके बुझले यऽ। ओकरा कहलकै, सियार भैया देखक ने, सब बेर अंडा खा जाइ छै हो, किछु तऽ उपाय हेतै ने? कहलकै, हँ उपाय तऽ करऽ पड़तै, ताहि लए सोचऽ पड़तै ने हो कौआ भैया। तऽ कहलकै, की कयल जाय? कहलकै, रुकऽ कहै छियौ। 5-6 दिन बाद कौआ फेर सियारके भेंट केलकै जे किछु केलहक नहि ने तू? ए नहि, केना केलियै? सुनो आब हमर गप, जेना जेना कहै छियह तहिना तहिना करिह। कहलकै, की करैके छै? अगला पूर्णमासीके मेला लगतै। हँ ओ तऽ सब बेर लगै छै, एहि बेर रानी एतै नहाय लए, रानीके कहबै। देख बुढ़बक, जे कहै छियौ से सुन ने। रानी एतै नहाय लए, रानी जहन नहाय लए एतै तऽ अपन कपड़ा बस्तर गहना गुड़िया खोलि कऽ रखतै। ओकरा चारू दिस पहरा रहै छै, केओ हाथो नहि लगा सकैए, लेकिन तू तऽ ऊपरसँ अयबहक। बस बाँकी ओकरा बुझा देलकै। पूर्णमासी दिन रानी एलै नहाय लए, बड़का कंठा मोतीके माला ओहिठाम खोलि देलकै, गेलै नहाय लए। चारू दिस सिपाही सब ठाढ़ छलै, केओ अन्दर नहि जा सकैए। कौआ आकाशसँ एलै, सोझा मोतीके माला उठेलक, वाँ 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 करैत निकलि गेलै। सब कहलकै, हल्ला केलकै, हे माला लगलै, माला लगलै, माला लगलै, माला लगलै। सिपाही सब लगलै ओकरा तर दौड़ै लए। आब कौआ ऊपर ऊपर दौड़े, सिपाही नीचाँमे दौड़े, कौआ ऊपरमे दौड़े, सिपाही नीचाँमे दौड़े। कौआके तऽ सबटा खेल बुझा देने रहै सियार भैया। कौआ धीरे धीरे दौड़े जे सिपाही ओकरा देखैत जाय, ओकरा संगे संगे दौड़ सके, आ खूब नीचाँ दौड़े जे ओकरा नजरसँ ओझल नहि होइ। आगू आगू कौआ, पाछाँ पाछाँ सिपाही, आगू आगू कौआ, पाछाँ पाछाँ सिपाही। जहन कौआ पहुँचलै गाछ लग, ओ चुपचाप ओहि मालाके साँपक धोधरिमे खसा देलकै आ लगलै जोर जोरसँ काँव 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 करै लए। ताबे तक सिपाहियो सब पहुँचलै। ओ सब देखलकै कौआ तऽ ऊपरमे बैठल छै, आ ओ बेर बेर कौआ लोल लऽ कऽ देखबै ओकरा। साँप बुझलकै जे एते हल्ला किया होइ छै, कनि निकलि कऽ देखियै। ओ जे निकलि कऽ देखऽ लगलै ताहिमे मोतीके माला कनि बाहर आबि गेलै। सिपाही सब देखलकै जा माला तऽ एतऽ खसल छै, तऽ ओ सब लाठी भालासँ माला खींचैके कोशिश करै तऽ साँप फू कऽ कऽ उठै, जए बेर कोशिश करै तए बेर फू कऽ कऽ उठै। कौआ सब आओर चैं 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 जते पक्षी रहै से हल्ला केने रहै। सिपहियाके भेलै जे धुर, एना करैत रहबै तऽ की हेतै। एकटा सिपाही उठलै, साँपके मूड़ी पर एक डंटा देलकै आ भाला लऽ कऽ भोंकि देलकै। साँप ओतै टैं होके मरि गेलै। जहाँ साँप मरि गेलै सिपाही सब माला लऽ कऽ चलि गेलै। कौआ बाँकी पक्षी एतेक खुश भेलै जे आब तऽ साँप छैहे नहि, आब के अंडा खेतै, सभक समस्याके निदान भऽ गेलै। तऽ अहाँ सब की सिखलियै? एक तऽ अन्यथा कोनो कारण नहि भऽ कऽ ककरो तंग नहि करना चाही, आ सब चीजसँ सब परेशानीसँ निपटल जा सकै छै जो सोचि समझि कऽ योजना बना कऽ कोनो काज कयल जाय। तऽ अनेरे ककरो तंग नहि करियै, आ ई बुझि लियौ जे अहाँ ककरो तंग करबै तऽ ओकरो लगमे कोनो ने कोनो उपाय हेतै। तऽ केहन लागल ई वला खिस्सा? फेर सुनायब अगला बेर अगला खिस्सा। ताबे तक पढ़ैत रहियौ, खेलाइत रहियौ, माँ बाबूजीके बात मानैत रहियौ। हम फेर आयब अहाँ सबके राज बाबा।